या कतऽ गेलियै यै? पियेंगे पी पी के मर जाएंगे सनम, दारू पी पी के मर जाएंगे। है यै, कुत्ता के मुँह पीली। है कुत्ता के मुँह नहीं, बुद्धि जल पिलिए, बुझली ने? मोर बरन झटे हम बुद्धि हम हे! पूरा देबा। चुप चुप बुढ़िया, तू सुखचैन कमाने ना तो घर, बुझली ने? नहीं नहीं, तेहन छै पेटारी ने बंद कर हे, चल। छी यहाँ। कथी भेलै? साल में तीन वह या ले या खाना बनल है आब। हे भगवान! बाबा छा। पी के चलि एलै। खा के यो नी। रे जो दाई के कोरा में रहे जो। बुझल बात हो, पी के अबै तऽ ककरो नहि चिन्है है। नहीं, हमरा बाबा के ये ने निक लगैत रहे देखऽ में। है छोरा, कथी बजै छ तो? ए, आँय, खाना में कथी सब बनल? भात तरकारी। भात तरकारी के खाए रो? दाल भात दूगो तरकारी बनेते तब खैते ने। ई सार बेटी जहिया से घर के चाबी मिललो, घर के मालिक बनलो, तहिया से घर में मांस मछली के हमरा सेंटा लगा देलको। रे टाँटी वाला, कहियो ने मांस कमा के भऽ गेल छै, पीबन तऽ छै बाप के मूरी। तू तऽ सार बेटी ने बाज को तू, बुझले ने? बनतै घर ने बनतै। अहाँके कतनो नीक बना के देबो तऽ अहाँके जस देब हमरा? कहिया नीक बना के देलह? नहि, सब दिन अनू नहि खियाबै छी। खेलहा पिलहा घर के है, ताहि दुआरे खिया गेल है, देखै नहि छियै? मांस के तऽ तू तऽ लीलसा लगौलही चा, कहिया लाइव के देली घर में? अपने तऽ हैं? बजर गिराय आबै छै भट्ठी में रे टाटी वाला। बार बेटी, पहिले तऽ एक दिन में दू बारी माउस बनबै छलियै। मारू रात सार भर। बेटा हम अखिन ते सपना में, सपना हमरा में। सार बेटी सार बेटी कहे अपना सार के बेटा। हो कहीं का और पियो ना। रे अइले एम्हर। बड़ नीक लगे। जान तऽ छी छोट के, एकरा बुझलियै? संगत में रहते हमर बेटा तऽ ओहो बिगड़ जेतै हमरा। हाँ, ल जा, कैला छोड़बा हमरा और ल। छोड़ हटा, चल। कथी पी कऽ आबि जाइ छी? आँय, खाना बनल है, चलू खाय ले चलू। नहीं खेबै हम, के तरकारी भात खेतै? गोय दो तरकारी भात के खेतै? नहीं खेबै। खेबै, घुसिया कऽ हमरा जा। चल, बाय बाय। चलू। भकुआइले छी, दिमाग नहीं है ओकर अथी। तोरा आब कथी भऽ गेलौ? कथी भऽ गेलै? जतऽ ततऽ से पी कऽ अबै छी, लाज शरम धोखा छी पी के। हम अपन पी के आउ आ चाहे नहीं आउ, तोरा कथी हो? हाँ, आब भऽ गेलै ने, आब कथी के कमी है? भऽ गेलै। एकटा बात कह तऽ, तू पुतहु के तू अखनते से माथा पर चढ़ा के रखै छी कैला? आँय? कतऽ माथा पर चढ़ेली? हैं? तू आ जे जे कहो से से तू घर में करै छी। रे टाटी वाला, पुतहुआ के कोन खराबी है जो ओकरा हम डटबै? कोन खराबी है? हाँ? तार बेटी, तू तऽ बजबे ने कर, तू अभी तक तिजोरी के चाबी दऽ देल छी। हमरा मन नहीं जा रहा। कथी रे मन देते के? कथी दैया गे? बोला, कथी रे मन देते? बोला, हैं? करै छी से बुझि लिअ। कथी बुझते? तोरा देखै छियै 3-4 दिन तक, जहिया तोरा घर के गार्जियन बनौली ले तहिया से तोर चेंज छ, तू तू चेंज छ। टाटी वाला, पहिले एक तू नहीं रहले अब कलकतिया वाली। मसरुआ टुरकी वाला कहि के हम एलिया नीक बात समझावला तऽ उल्टे हमरा मारैया। हमरा तू नीक बात कथी समझेबी? जो पुतहुआ के समझबिए जो ना। तऽ ले, हम जाइ छी। हाँ, तऽ जो ना। हाँ, दिल से देख, टोकबे हमरा तऽ हमर मरले मुँह। हाँ, तऽ जो, जो, अकेला बैठल जो ना, जो ना, कथी देखै छी? जो। देखू देखू, हे देखू, हमर देह अखनी कमजोर है भेल, हमरा नहि मारू से कोइ। 10 मुला लिस्ट कहे पुतहु के किन के लाब तऽ पी ना। पता। जो ना, कथी कहै छी? जो ना, हैं? भाई तो भी तो हमरा बजवा लागिया। ये। हमरा सब बजे बिया ता गई गदया गए गदया गए क्या भाई गए। सब बतौले ने तऽ टांग तोड़ि देबो। मरला या बिया रे मर मार बेटी, फोड़ देबो लक्का। रे मरला या बिया टुटकी वाला रे माय गए। अरे पन्ना जाइ छी, पहाड़े रहबै, घर मे नहि रहबै। कुछो बीत जाऊ या मरि जेबै से मंजूर, तैं हम अपना मुँहसँ बजनाइ तऽ हम एकरासँ दूरे बात नजरके सामनेमे नहि हम देखऽ चाहै छी। आब ई अवस्था भेल, आब कतऽ जाउ? नया रहिती तऽ चलियो जैती टाटी वाला ए के। माय, केला झगड़ा कऽ लेली अहाँ? हाँ? झगड़ा हम केली कनिया? सुपत कहने संग विधुआय ई टाटी वाला के एतबे समझाबऽ गेलियै जे दारू कैला पीली, ओतबे बात। तऽ बुझले बात है, कतनो समझेबै तऽ दर पीबा से मानतै? छोड़ि दू ने, बूढ़ सूढ़ भऽ गेल, आब कोई कैला बोली झगड़ा करै? कोई बोली पुतहुआ के तिजोरी दऽ देलकै तऽ एना कऽ देलकै, भाई के कोई होइ छै। कहू ने, साउस के हमरा कोनो एखने- मतलबे नहीं आ ससुर जरनी है हमरा। जवानी में फूलो चाटे मारल कनिया। चुप ना माय, कैला ओइके लागि दुख चाही ना। दुख कैला मानब कनिया, दुख कैला तऽ मानब। कहली अहाँ नहि बजबै छी तऽ हमहूँ नहि बजैयै बाबूके। अहाँके जे मन होइए से कर, लेकिन हम ओकरा बजेबै एके गो शर्त पर, जब ई शरदुआ दुनिया से जाय लगतै, चलि जेतै तब कहबै, नहि तऽ नहि कहबै। हम बात हम केना नहि बजै कहब। छियै? एहन साय सब बिन साय वाला। कथी भेलै? देखै छियै कोन दाइ। शादी। कोने छी? बाबा झगड़ा केलकौ। बाबा नहीं जानै छै दर पीबा है एक नंबर के, कहे सुख दे हमर माय के। ए, हमर बाबा मजाक करैत रहे दाई के। तूहे बुझै छ मजाक करे, तूहो करे अपन कनिया। कनिया कनिया ये देह तते कमजोर बुझाइया, फक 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 मन करैया। माये। ओहिने मारलक हमरा। सूप बना दिए, कुछ दवाई बना दिए, बाजार से अनने छी, बना दिए। दाई गए, दाई गोटी लाइब दिया, गोटी लाइब दिया। गोटी से नहीं हो तो दवाई बना दे छै, डार मजबूत बना दे। हम बना दे छी, हां चिंता नहीं करो। क्या बाबा? ए, रुपचन! हाँ बाबा। दाई के पूछी हमर धोती खिंचलक हौ। सुने नहीं छी ना? आँय? कथी पुछलियो पूछी ना। अपनो पूछ सकै छी दाई ना। हम कर दाई गए, बाबा के धोती खींच देलिए। दूर हटा, हमरा ई सब नहीं। कही जे ककरो बाप के जान छियै। अच्छा बाबा हो। हाँ। कहे ककरो बाप के हम जान छियै। उ हमर बाप के जान भ गेलै। सएह कहल कग। ए एकरा मन चढ़ गेलै ना, कहि दाई जाके जुतबाजी खेतै। अच्छा दाई गए, कथी कहया बोलू? जुतबाजी खेते बोलू। कही ना पहिन पेन्हला जूता है से जूतबाजी करबै। अच्छा उल्टे जूता लगा देत से कह। बाबा हो। हाँ। तोरा पेन्हला जूता हो आ ने हो तो सीधे उल्टे जूता लब जुतिया देतो तोरे। रब्बा के ई उल्टा जूता हमरा पे मारते। हो बाबा, दाई बड़ खिसियाल ह, बच कर रह, नहीं तो उठा उठा बैंक जी का पटकता। तू जो तू हैं? जो, तू जो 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 सार बेटी बियाह तमसा गेलै। हम चाहै छी कोनो विधि बजेबै, है तऽ बजबे नहि करै है। सुनू ना, ये सुनू ना, कैला भागै छी हम अबै छी तभी न तभी। अहाँ दुनू के कल घर में रहिले तऽ कथी ले चलि एलियै? हाँ, लाइन कटि गेलै आ जो कार्टून देखैत रही ओ भाई। भगवान, गधा सनक भऽ गेलै या दुनू टा कार्टून देख। हाँ तऽ कथी करबै भाभी? ले ले, बैठू बैठू, एतऽ आमो देखू। कम से कम हम घर चलि जेबै, अहाँ सब अथी करब आमो घर। होते जा ना तऽ हम सब आम रखबारी करै छै। बेटी पुतोह लग चलि गेलै, आब हम केना के जियै? बैठू ने काकी। की कहियो, एखनी ठंडा चलते लोग गाछे बिछी ओगरैत रहो। हाँ, हम एलियै ओकरे ले पहिले, कहलियै एकरा आरके जाय ले तऽ नहि एलै, आ हम एलियै तऽ इहो पीछा पीछा लागल दुनू। अच्छा एलै। हो बात बड़ चिकन ह दुनू न नहि दह देखै छ। हाँ, तोरे से तऽ। ऊपरे ह, सोझे साले बियाह करऽ पड़ता दुनू के। हे कन्या, कलकतिया वाली के पूछत ह अंदर पैंट हमर कतऽ धेने हे, नहाय ला जेबै। कतऽ देने छथिन? कथी? नहि सुनलखिन? नहि। चाचा के अंदर पेंट कतऽ देने छथिन? हम कतऽ धरबी है? कह चुपचाप तकते हमरा पाछा कुत्ता जकाँ नहि घूमती। हे चलू ने देखा दू ने, नहि भेटे हमरा तऽ। नहीं देखना है। देखने अंठावे है उ। ऐ चाची, नहि बजै छथिन। हमरा बाजऽ के कोन जरूरी? आ बूढ़ पुरान भेली, आब नहि हमरा ककरो जरूरी है। हे चलू ने, कैला पिता जाइ छी अहाँ? आइए भाभी। हाँ। काका काकी में झगड़ा भेल है। हाँ, तैने बुझाइ बुढ़बा देखैत। ताहि खातिर मुंह कान फुले ने होय। काकी चल जाउत ना, देखा देथिन। चलू ना। जाउत ना। नहि जेबै हम। तू नहि जेबही? कहियौ ना। नहीं कथी लए जेतै जइयै? काका। तू जेबही कि नहि? कहियौ जा नहि। ना हौ, आबै छ। अच्छा ले ठीक है, नहि जेबही तऽ ले हम जाइ छी। बन गेला कलकतिया वाली तू धोखेबाज गे, तोरा खातिर बनल छी हम नशेबाज गे। बन गेले तू धोखेबाज गे, बाबा माय गए, छी हम नशेबाज। देखिए बाबा फेर एलो मूड बना के बाबा। ना पोता। ठीक है बाबा। हे भगवान, आइयो मारि देला। हाँ की करी, टेंशन भऽ जाय ताहि दुआरे बाबू यौ। मारि दै छियै। यौ बुझै छी जब माय खिसियाए पिताए तऽ कैला पी कऽ अबै छी? भाग तोहर माय पिता ए, तोहर माय हमरा सबसे कैला बजतै? देखै छ गाँव घर में घर वाली घर वाला से नहीं बचे, खाली यार भतार से बचे। है, लाज नहीं होय केहन बात करै नहीं छियै? पता सही बात है। हम नहीं समझै छी उ बात से बाबा। तू केना समझबी? जहिया बियाह होतो ने तहिया पता चलतो। तोरो कह दो, बुझल ने? हाँ, कह दे नहीं अखन तोरो कह देबो। हे चुप, बाप घर में के रंग के चले जा, केने दाई तेने पोता। बाबू यो नाटक कैला के देखै छियै की है दादी के बात हमरा बुते नहीं समर्थ जो आ, कथी है ई तऽ? ओ बाबू भगवान छोटू लगा देल के बुढ़वा को ए, चुप रह तू तऽ। दाइ गई जबी न गई ये देखियो ना पापा पर्दो तोड़ देलका अरे यार कुत्ता के मुँह पीका छोड़ दे राख दे तू तऽ चुप मौगी तू नहीं बाज तो के दाइ है तू बाजल बैठ कऽ झरकी उठे तो धरे कमर न जो तू हमरा तऽ कैले बजबे हाँ तो नहीं तोरा बजबै ला कतना चाहै तू नहीं बजै छै कैला बजिया कैला बजिया आ दिन रात वएह छिच्छा है आ बजै छै तुम तऽ थूरै छै कैला बजबू कैला बजबे जखन वएह कुकरम कर के तऽ कैला ने घर छोड़ि कऽ चलि जाइ छै ये कैला जे घर है हमर ने तू वाली जो बाबू ये हम नशा कतऽ में जा जो जतऽ मन ततऽ दारू तू कैला बजबे हम के छियै घर के बाबा हम कोई नहीं छियै बचा लिया ना मैं बजे है बाबू देखियो ना कर हाँ बजै अभी मात्र है आ कभी तक तऽ मुंह फुला के चल जाइ ततऽ ततऽ ए रूपचनमा कही हम बजेबै दारू नहीं पीते तब मंजूर है पूछ बाबा हाँ तोरा दाई बजे तो हाँ। लेकिन तू दारू नहीं पीबह तब दारू नहीं पीबे तब मंजूर है हमरा तऽ मंजूर कहि पहिले ओकरा हाँ। ओकरा मंजूर है बजबै के रुकर हाँ या हम बजेबै बजेबी? हाँ आ गाड़ी में जा ना गाड़ी में बजेबै दारू नहीं पीबै तब ए दारू नहीं पीबे तब हाँ। कहाँ पीने छियै हम तऽ नाटक करै छलियै हाँ। झाँकी वाला कहै छै, नहीं बजबू जो हाँ? जो नहीं बजबू नहीं बजबी ये माय के ये हम देखला चाहे छली तार बेटी के तू नहीं बजबी रुक बाबू बाबा! बाबू यो हे भगवान फेन मिल गेल छल फेन